हेलो हाय नमस्ते गुड आफ्टरनून फ्रेंड्स। अखन अहाँ सब देख रहल छी अपन टेलीविजन और अपन टेलीविजन के सेट पर कार्यक्रम एफेक्ट कॉल के उपस्थित भ चुकल छी। हम एहि सब कार्यक्रम होस्ट एंड दोस्त पुष्पा। कभी तो तेनाहिते आइयो के दिन में हमरा सबके टेक्निकली ओर से सपोर्ट करे के लेल सेहो उपस्थित छथि मित्र दिलीप जी। और साथ ही कार्यक्रम अहाँ सब सप्ताह में 3 दिन देखित आबि रहल छी। तीनों दिन अहाँ सब फरक फरक थीम फरक फरक सेगमेंट के अनुसार कार्यक्रम देखै छी। तेनाहिते कभी तो शुक्र शनि रवि आइ रहल अछि रवि दिन की कार्यक्रम में खास रही से अहाँ सबके जानकारी करायब जे रवि दिन अहाँ सब अपन फरमाइश मुताबिक गीत संगीत सब प्ले करवा सकै छी हमरा सबके कार्यक्रम मार्फत। तऽ जरूर अपन फरमाइश के गीत संगीत सब अहाँ सब देखऽ चाहै छी, अपना साथी संगी सबके डेडिकेट करे चाहै छी तऽ जरूर कॉल करी हमरा सबके। जाहिके लेल अहाँ सबके नंबर छोड़े चाहब जे नंबर रहल अछि हमरा सबके 98 078 47 337 में कॉल करके बातचीत कर सकै छी। और लाइव में सेहो देख रहल छी जे नीचा स्क्रीन पर हमरा सबके नंबर आबि रहल अछि, वएह नंबर रहल अछि कार्यक्रम में। तऽ जरूर कार्यक्रम अपने सब सेहो फेसबुक लाइव सेहो अहाँ सब देख सकै छी हमरा सबके पेज मार्फत, अपन टेलीविजन के पेज मार्फत सेहो कार्यक्रम देख सकै छी। और एहि कार्यक्रम में एकटा बात जे अहाँ सब 4टा भाषा के गीत संगीत सब देखऽ के मौका पबै छी, यानी हिंदी, नेपाली, मैथिली, पंजाबी। हाँ तऽ 4टा भाषा में से कोनो गीत संगीत सब अहाँ सब चाहै छी आइ प्ले कराबी तऽ जरूर अहाँ सब फरमाइश करी। और ताहि क्रम में हमसब किछु क्वेश्चन सब लए के सेहो अबै छी, यानी किछु जनरल क्वेश्चन सब अहाँ सबके बीच रखै छी। वएह आंसर अगर अहाँ सबके अबैत रहैए तऽ हमरा सबके आंसर कहि सकै छी, नहि तऽ कार्यक्रम के लास्ट में हमसब आंसर कहबे टा करै छी। आ जरूर तऽ आइयो अहाँ सब कार्यक्रम देख रहल छी, टीवी ऑन करके बैस चुकल छी तऽ जरूर हमरा सबके कॉल करी। और एकटा अहाँ सबके लास्ट में कहै चाहब जे कार्यक्रम देख रहल छी जो कॉल अहाँ सबके लागि जाइए तऽ फोन के वॉल्यूम अहाँ सब कम करके तकर बाद कार्यक्रम में बातचीत करी। किया तऽ फोन टीवी के वॉल्यूम कम करी आ तकर बाद फोन के वॉल्यूम बढ़ा के बातचीत कऽ सकै छी अहाँ सब। और जब लाइव अहाँ सब पेज से देख रहल छी तऽ सेहो वॉल्यूम कम करके बातचीत कयल जेतै। तऽ वएह नंबर रहल अछि हमरा सबके स्टूडियो के 98 078 47 337 पर कॉल कऽ सकै छी। तऽ जरूर देश विदेश हमरा सबके सेहो प्रोग्राम अहाँ सब देख सकै छी लाइव मार्फत यानी पेज मार्फत। तऽ चलै छी एखन कार्यक्रम के शुरुआत में हम सब अपने दिस से गीत संगीत अहाँ सबके लेल प्ले करब। और अहाँ सब अपन फरमाइश के गीत संगीत देखऽ चाहै छी तऽ प्ले कऽ सकै छी, लेकिन हमरा सबके फोन कॉल करे पड़त ताहिके लेल। तऽ जरूर अहाँ सब फोन करू और बातचीत करू कार्यक्रम में। आ तकर बाद अहाँ सबके गीत संगीत भी अहाँ सबके अपन पसंद के गीत संगीत देखऽ के अवसर कार्यक्रम इफेक्ट कॉल में यानी 3 दिन में 1 दिन मिलैए तऽ एकदमसँ अहाँ सब अपन अवसर के फायदा उठा सकै छी। चलू अखन गीत संगीत दिस चलै छी। कार्यक्रम के शुरुआत में आप टेक्निकल मित्र छी अहाँ सबके लेल कोन गीत प्ले कर रहल अछि, जे भी होतै बढ़िया गीत रहै छै, ओनाहितो दिलीप जी के पसंद बुरा नहीं रहै छै। चलो एंजॉय करी ई सॉन्ग से, तकर बाद अहाँ सब संगे 98 078 47 337 पर बातचीत बेटा करते हैं। ओके ब्यूटीफुल सॉन्ग यानी नेपाली सॉन्ग से अहाँ सबके कार्यक्रम शुरुआत केलहुँ हँ और गीत संगीत एकदम से नीक लागल है। तेहने गीत संगीत सब अहाँ सब प्ले कर सकै छी आइ कार्यक्रम मार्फत। लेकिन आइ हमसब अपन फरमाइश के गीत संगीत शुरू में रखले छलियै। अहाँ सब अपन गीत फरमाइश करे चाहै छी कार्यक्रम इफेक्ट कॉल मार्फत तऽ जरूर हमरा सबके फरमाइश कर सकै छी। किया तऽ आइ रहल अछि संडे दिन, संडे दिन अहीं सबके फरमाइश मुताबिक गीत संगीत सब हमरा सबके कार्यक्रम में प्ले होइए। तऽ जरूर जब टीवी ऑन करके अहाँ सब कार्यक्रम देख रहल छी तऽ 98 078 47 337 पर कॉल करके बातचीत कर सकै छी। और साथ ही कभी तही बीच हमरा सबके कोनो मित्र छथि फोन लाइन पर, चलिए इनका स्वागत करी छी। हेलो हेलो जी नमस्ते। नमस्ते। आगे अपने ई कहू जे कहाँ से अखन बाजि रहल छी? जी हम अखन कपिलेश्वर से बाजि रहल छी। जी अपने के शुभ नाम? राधा। ओके राधा जी, की छै हाल खबर तऽ राधा जी के? ठीक छै, अहाँ के? एकदम ठीक छै हमरो सबके हाल खबर। राधा जी आइ कोन गीत सुनऽ चाहबी अपने कार्यक्रम से? यस्तै त हुनुपर्छ मेरो गर्लफ्रेन्ड त। नेपाली भाषा के? जी यस्तै त हुनुपर्छ मेरो गर्लफ्रेन्ड। ओके राधा जी ई कहू जे कार्यक्रम में तऽ ओना हमसब किछु क्वेश्चन सब लऽ के सेहो अबै छी और आइ संडे रहल अछि, संडे दिन के सेहो किछु क्वेश्चन सब रहै छै संडे दिन, तऽ अपने के क्वेश्चन दिस लऽ चलब, चलबै? जी। अच्छा तऽ हमरा ई कहू जे एहन कोन प्राणी छै जे अहाँके आँखि नहि चिरमिलबै छै? कथी? एहन कोन प्राणी छै जे आँखि नहि चिरमिलबै छै? कि अपना सब जे कहै छी आँखा झिमकाउने मतलब जे हाँ तऽ उ अहाँके उ काम नहि करै छै, जे एहन कोनो प्राणी छै अहाँके आँखा नहि चिरमिलबै छै? अहाँ उल्लू। उल्लू ठीक छै। अहाँके आंसर कतेक राइट रहल जे कार्यक्रम के लास्ट में हम कहबे टा करब, लेकिन अहाँ जे फरमाइश केली गीत ओहि गीत में किनका सबके याद कर रहल छी अपने? हाँ ओहि समय हमर चिन्हल नहि चिन्हल के सब साथी सबके। ओके और किनको छुटल फुटल? जी अहूँ के सबसे पहले। ओके thank you. चलो फोन के लेल बहुत बहुत धन्यवाद अपने के। और साथ ही अब नेपाली गीत हमरा सबके ओना फरमाइश भऽ चुकल अछि, एहि गीत में अहूँ सब याद कर सकै छी। एहि बीच हमरा सबके कोनो कॉलर छथि फोन लाइन पर, चलिए इनका स्वागत करी जी। हेलो हेलो जी नमस्ते। नमस्ते जी, कतऽ से बाजि रहल छी अपने? हम सऊदी से बिल्टू बाजि रहल छी, बिल्टू सर। ओके सऊदी से बाजि रहल छी अपने, नाम की बिल्टू कहलियै? जी। ओके बिल्टू जी, की छै हाल खबर अपने के? ठीक छै, अपन केना? हाँ अपनो हाल खबर एकदम ठीक छै। ओना तऽ अहाँ सबके हाल खबर ठीक रहै छै तऽ ऑलरेडी हमरा सबके हाल खबर ठीक भऽ जाइ छै। और सब साथी से बातचीत। हाँ हाँ आवाज ठीक है तो और से अहाँ सबसे बात भऽ जाए कम से कम, देख लै छी अपना सबके मिथिला के किनका भाषा उषा के किनका बुझाइ के अच्छा हिसाब से। जरूर। फेसबुक लाइव नहीं है? फेसबुक लाइव नहीं देले छी अभी? फेसबुक लाइव हमरा सबके देखियो आब दऽ रहल छथिन, किछु शायद टेक्निकल प्रॉब्लम आबि रहल अछि। आब संभव तऽ देखिए लागल छथिन, अगर ठीक भऽ जाए तऽ अहाँ सबके लाइव होबे टा करतै। और ई कहू जे कार्यक्रम में गीत हमरा सबके कोनो फरमाइश भऽ चुकल छै, वही गीत में अपने के याद करे पड़त। लेकिन ओहिसँ पहिले अहाँके हम एकटा क्वेश्चन पूछब जे संडे दिन के किछु क्वेश्चन सब रहै छै, तऽ चलबै क्वेश्चन दिस? क्वेश्चन की छै? क्वेश्चन ई छै जे चंद्रमा में पहिल बेर खेलल गेल खेल कोन छै? खेल कोन से है से? हाँ खेल कोन से? चंद्रमा में, धरती पर नहीं, चंद्रमा में। नहीं पता छै। ओके नहीं मालूम छै, कोनो बात नहीं, कार्यक्रम लास्ट तक हम सब कहबे टा करै छियै। लेकिन अहाँ कहू जे गीत में किनका सबके याद कर रहल छी अपने? सबसे पहले हम सऊदी में नादिक में छी, हमर साथी सब भेल हेमंत, वीरेंद्र और उपेंद्र, बेसन और रामकिशोर, राजकुमार, सब साथ सब काम करे छै। हम नादी के जते हमर साथी सब वर्क करे सब के बताय छी। अपनो के महुआ से हमर साथी सब भेल नेपाल के संतोष, जगदीश, शत्रोहन और महुआ बाती सबके, अहूँ के सबसे पहले चिन्है वाला चिन्है वाला सबके हम सुर बताय छी। ओके चलो अपने फोन के लिए। हाँ हाँ जी गीत फरमाइश के केना तना अथी अपने गीत फरमाइश से ओना आइ रवि दिन रहलै से रवि दिन के गीत फरमाइश रहै छै। लेकिन अहाँ से पहिने जे कॉलर आयल छलखिन हँ ओ फरमाइश कऽ के जा चुकल छै, एखन नेपाली गीत प्ले हेतै। नेपाली गीत है, ठीक है, कोनो बात नहीं। और सब जनकपुर ठीक है ना अभी? हाँ एकदम सब कुछ जनकपुर के ठीक छै। जी जी ठीक है, तो ठीक है अभी सऊदी के। ओके चलो अपने फोन के लेल बहुत बहुत धन्यवाद अपने के। और साथ ही आप लोग चली छी अहाँ सबके गीत संगीत में जे गीत हमरा सबके कार्यक्रम में फरमाइश भऽ चुकल अछि, नेपाली भाषा के अखन गीत प्ले हैत। आ जरूर अहाँ सब चारिटा भाषा के गीत संगीत सब देख सकै छी कार्यक्रम मार्फत। अहाँ सबके जे गीत नीक लगे, जे गीत फरमाइश करे चाहै छी, फोन लगाबी हमरा सबके 98 078 47 337 पर। ओके नेपाली सॉन्ग के बाद पुनः स्वागत अछि अहाँ सबके कार्यक्रम एफएट कॉल में। और साथ ही कार्यक्रम एफएट कॉल के साथ अहाँ सब बनल छी हमरा सबक संग, तऽ जरूर साथ दी अहाँ सबके। या तऽ हमसब 4 बजे से 5 बजे धरि अहाँ सबक साथ रहै छी। एहि बीच हमरा सबके कोनो कॉलर छथि फोन लाइन पर, चलिए इनका स्वागत करै छी। हेलो हेलो। हाँ इनकर फोन आयल छल लेकिन हिनका संग बातचीत नहीं होबे सकल, हिनकर फोन डिस्कनेक्ट भऽ चुकल अछि। जरूर साथ यहाँ सब टेलीविजन देख रहल छी और 1 घंटा धरि के कहबै तऽ ई जे अपना सबके सफर छै एहिके और बढ़िआँ बनबै चाहै छी तऽ अहाँ सब जरूर हमरा सबके कॉल कऽ सकै छी। एहि बीच फेरसँ कोनो कॉलर छथि फोन लाइन पर, चलिए हिनका स्वागत करै छी। हेलो हेलो जी नमस्ते। चलो हमर साथी सबके फोन जरूर साथी अहाँ सबके एकटा बात जानकारी चाहबी जे अहाँ सबके फोन कॉल लागि जाइए तऽ फोन पर प्लीज ध्यान दी, आ नहीं तऽ दोसर साइड में अहाँ सब बात नहीं करे लगी। तऽ जरूर अहाँ सब लाइव में देख रहल अभी नंबर, वही नंबर पर कॉल कर सकै छी। एहि बीच फेर से कोनो मित्र छथि फोन लाइन पर। जी हेलो। हेलो जी नमस्ते। हेलो। हाँ जी हेलो नमस्ते। नमस्ते जी, कतऽ से के बाजि रहल छी अपने? जनकपुर धाम से चिराग गुप्ता। आ जनकपुर धाम से की नाम कहलियै? चिराग गुप्ता। ओके गुप्ता जी, कहू जे की छै हाल खबर अपने के? ठीक छै। आ नाश्ता पानी भऽ गेल अपने के? हाँ भऽ गेलै। आइ कोन गीत सुनऽ चाहबै कार्यक्रम मार्फत? लुका छुपी के कोका कोला तू। ओके कोका कोला तू, आ ई गीत जरूर प्ले करबे टा करब। लेकिन अहाँके एकटा क्वेश्चन पूछब, जे क्वेश्चन अहाँके रहल अछि से विश्व के सबसे बड़का नदी कोन छै? विश्व के सबसे बड़का नदी यानी वर्ल्ड के सबसे बड़का रिवर कौन छै? ओशन। ओशन, ओशन, ओके। कौन कहली लास्ट एक बेर फाइनल कहू कौन कह रहल छी? Pacific ocean. ओके चलो अहाँके आंसर कतेक राइट रहल जे कार्यक्रम के लास्ट में अहाँके मालूम है, लेकिन अहाँ जे गीत प्ले होबे जा रहल छी अहीं के भाषा मतलब अहीं के चूज में जे गीत अहाँ फरमाइश केले छी ओहि गीत में किनका सबके याद कर रहल छी? त सबसे पहले अहाँके thank you. ओकर बाद संपूर्ण दर्शक के जे टीवी देख रहल छै, ओकर बाद संपूर्ण अपन परिवार के। ओके चलो फोन करते के लिए बहुत बहुत धन्यवाद अपने की। आगे एनाहिते अहाँ सब कॉल करैत रहब, कार्यक्रम में साथ दैत रहब और जरूर अहाँ सब सेहो हुनकर ओना गीत कभी तऽ फरमाइश भऽ चुकल अछि कोका कोला तू, और एहि गीत में अहाँ सब याद कऽ सकै छी अपना साथी संगी सबके। आ फेसबुक लाइव सेहो अहाँ सब देख रहल छी हमरा सबके पेज मार्फत, अपन टेलीविजन पेज पर अहाँ सब लाइव देख रहल छी कार्यक्रम, तऽ जरूर सेहो देश विदेश से सेहो हमरा सबके साथी कॉल कऽ सकै छी। एहि बीच हमरा सबके फेरसँ कोनो मित्र छथि फोन लाइन पर, चल इनका स्वागत है जी। हेलो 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 हेलो, अपन टीवी जी, अपन टीवी। और अहाँ कार्यक्रम एफेक्ट कॉल में छी अखन, कतऽ से के बाजि रहल छी? हम इंद्रजीत कुमार यादव मुजलिया से बाजि रहल छी। ओके इंद्रजीत जी, की छै अपने के हाल खबर? ठीक छै। की सब भऽ रहल छै तऽ इंद्रजीत जी अखन जनकपुर में? अखन में जनकपुर में तऽ ठीके भऽ रहल छै। अच्छा जनकपुर में ठीके भऽ रहल छै। अपने के की चलि रहल छै तऽ? अपने के हमरो ठीके छै। आ कार्यक्रम में ओना गीत फरमाइश भऽ चुकल छै अहाँके कोको काला कू, ई गीत अहाँके कतेक नीक लगे? बहुत नीक लगे हमरा। चलू तब तऽ बढ़िया छै, यही गीत प्ले हेतै। एहि गीत में अपने के सेहो साथी सबके नाम लेबे पड़त, लेकिन ओहिसँ पहिने अहाँके एकटा क्वेश्चन पूछब जे एहन कोन प्राणी छै जे अहाँके आँखि नहि चिलमिलबै छै? आँखि नहि मिलबै छै? आँखि नहि चिलमिलबै छै। आँखि नहि चिलमिलबै छै, उल्लू। मतलब अपना सब आँखि चिलमिलबै छी ने, लेकिन एहनो कोनो प्राणी छै अहाँके जे आँखि नहि चिलमिलबै छै? उल्लू। उल्लू जी। ओके चलू अहाँके आंसर कतेक राइट रहल छै कार्यक्रम के लास्ट में पता चलि जायत। अहाँ कहू जे बाजऽ वाला गीत में किनका सबके याद कर रहल छै? सबसे पहिने अहाँके धन्यवाद। जे दर्शक बिन छै टीवी पर देख रहल छी ओकरा सबके, हाँ हाँ, साथी साथी सब चिन्ह वाला नहीं चिन्ह वाला संपूर्ण साथी के। ओके फोन के लो एनर्जी जी, ताहिके लेल धन्यवाद अपने के। चलो बाय। और साथ ही अहूँ सब कॉल कर सकै छी हमरा सबके कार्यक्रम में, लेकिन आब लऽ चलै छी अहाँ सबके गीत संगीत देश। अब जे गीत फरमाइश भऽ चुकल अछि बहुत ही नीक गीत रहल अछि। जँ अहाँ सबके अगर ब्रेकफास्ट सेहो कऽ रहल छी तऽ प्लीज ब्रेकफास्ट वाला सबके कहब जे डांस अखन नहि करी, गीत सुनिके अहाँ सब एंटरटेनमेंट कऽ सकै छी। आ जे चाय पी रहल छी सेहो डांस नहि करी, आ करैके मन तऽ कऽ सकै छी अहाँ सब, गीते एहने रहल अछि तऽ let's enjoy करी ई सॉन्ग सब। चलू फर्स्ट कमर्शियल ब्रेक के बाद पुनः स्वागत है अहाँ सबके कार्यक्रम में। एहि बीच हमरा सबके कोनो साथी छथि फोन लाइन पर, चल इनका स्वागत करी जी। हेलो हेलो जी। हेलो जी, नमस्ते जी। नमस्ते। ओके जी, कतऽ से के बाजि रहल छी अपने? देवी चौक से बाजि रहल छी। देवी चौक से पूजा गुप्ता जी बाजि रहल छी। ओके पूजा जी, की छै हाल खबर? ठीक छै, अपने बताउ। अहाँ अहाँके नाम सुनि के ने हमरा भगवान सबके याद लेकिन चलि अबै कि दामी नाम है अहाँके पूजा गुप्ता। ओके पूजा जी, आ ओना तू देवी चौक से कहली अहाँ ने? हेलो हेलो पूजा जी, हमरा बात सुनि रहल छी अहाँ? अच्छा ई कहू जे कोन गीत सुनऽ चाहबै कार्यक्रम से, कोन गीत अहाँके लेल प्ले करू से कहि दिअ। लड़की आँख मारे, वो लड़की आँख मारे। अच्छा आँख मारे, अच्छा गीत प्ले करबे टा करब, लेकिन अहाँके एकटा क्वेश्चन पूछब जे ई कहू हमरा जे एहन कोन प्राणी छै जे अहाँके आँखि नहि चिलमिलबै छै? बाघ। कथी कहलियै? बाघ। बाघ? हाँ। आयो अहाँ बाघ के देखले छियै? से तऽ नहि देखले छियै। नहीं देखले छियै। ओके ठीक छै, चलू अहाँ बुझाइए थियोरिकल हिसाब से जा रहल छी तऽ ठीक छै, कोनो बात नहीं। लेकिन कार्यक्रम के लास्ट में हम कहबै जे आंसर अहाँके बाघ रहलै कि उल्लू छै, बहुते कोई उल्लू सेहो कहले छै। तऽ ई कहू जे कार्यक्रम में प्ले हेतै गीत, अहींके फरमाइश के किनका सबके याद करल छै गीत में? कथी कहिया सुनू ना। हाँ बोलू ना। कथी कहिया हम पूजा यादव बोलै छी देवी चौक से। हाँ पूजा यादव जी बोलै छी, हम अहाँके सॉरी करब गुप्ता कहि देले छलियै। ओके पूजा यादव जी कहू जे डेडिकेट में किनका सबके नाम लऽ रहल छी? हमर आंटी से पूजा गुप्ता छी तऽ ओकरे नाम लिया गेली। आयो अहाँ अपन नामो बिसरि जाइ छियै। ओ my God, मतलब हम ठीके छलियै कहले, अहाँ गलती कहि देले छलियै ने। पूजा यादव एंड पूजा गुप्ता, चलू बढ़िया बात छै, बढ़िया कॉम्बिनेशन नाम है, खाली टाइटल मात्र फरक छै। आंटी के नंबर से फोन करै छियै, पूजा गुप्ता आंटी के नंबर से फोन करै छियै। ओके चलू कहू जे गीत में किनका सबके याद करल छी अपने? अपने अहाँ के धन्यवाद। जते आदमी छी तेकरा के। हाँ हाँ और अपना परिवार के। चलू फोन के लेल बहुत बहुत धन्यवाद अपने के। और साथ ही हम सब कॉल करे चाहै छी कार्यक्रम में तऽ कऽ सकै छी हमरा सबके कार्यक्रम फेट कॉल में फोन 98 0 78 47 3 37 से हमरा सबके नंबर रहल छै स्टूडियो के, एही नंबर में कॉल करके बातचीत कर सकै छी। एही बीच फेर से कोनो मित्र छथि फोन लाइन पर, चल इनका स्वागत करै छी। हेलो। हाँ चलि गेलखिन, आयल छलखिन बड़ी दूर से, लेकिन बातचीत नहीं होबे सकले। जापान से तऽ नहीं कहबै, और कहबै हमसब सऊदी अरब से हमरा सबके साथ कॉल छलै। एहि बीच फेर से हमरा सबके साथ शायद नेपाल से छथि केओ। जी हेलो। हेलो। हेलो जी नमस्कार। जी अपने के शुभ नाम? नाम की कहले एक बेर फेर से कहबै? नाम एक बेर कहबै फेरू? अमित कुमार शाह। अच्छा अमित कुमार शाह। हाँ। कतऽ से बाजि रहल छी अखनी? हम जनकपुर से, मछली बाजार काली मंदिर लग। ए मछली बाजार काली मंदिर लग से बाजि रहल छी? हाँ। अच्छा ठीक छै, मछली बाजार में तऽ नहि छै ने अखन? काली मंदिर लग। ओके अमित जी ई कहू जे कार्यक्रम में गीत फरमाइश भऽ गेल छै, अहाँके वही गीत में याद करे पड़त। लेकिन अहाँके हम एकटा क्वेश्चन पूछब हेतै? अहाँके एकटा क्वेश्चन पूछै छी। कते क्लास में पढ़ै छी अहाँ? हम 4 क्लास में पढ़ै छियै। अच्छा 4 क्लास में पढ़ै छियै। 4 क्लास में पढ़ै छी तऽ ई कहू हमरा जे अहाँके विश्व के सबसे अहाँके बड़का नदी जे छै ताहि नदी के नाम कथी छै? ओके ओके चलो अहाँके आंसर कतेक राइट रहल अछि जे कार्यक्रम के लास्ट में हमसब कहब। आप कहू जे बाजे वाला गीत में किनका सबके याद करल छियै? अमित बुआ हेलो। हेलो। हाँ किनका सबके याद करे चाहबै आप बाजे वाला गीत में? अहाँके धन्यवाद। हमर जते नाम सुने वाला सबके। चलो फोन के लेल बहुत बहुत धन्यवाद अपने के। और साथे आब चलै छी फेर से अहाँ सबके गीत संगीत देश। गीत संगीत हमरा सबके फरमाइश भऽ चुकल अछि, वही गीत संगीत में अहाँ सबके सेहो याद करे पड़ल, लेकिन आब बेर भऽ चुकल छै वएह गीत प्ले करैके। तऽ चलै छी गीत संगीत प्ले करै छी अहाँ सबके लेल, एन्जॉय करब अहाँ सब एहि गीत संगीतसँ। लेकिन एहि बीच एकटा साथी छथि हमरा सबके फेर से कोनो, तऽ चल हिनका संग बातचीत करै छी। जी हेलो। हेलो जी नमस्ते। नमस्ते जी अपने कतऽ से के बाजि रहल छी? जी हम राकेश यादव जनकपुर से। अच्छा राकेश जी बाजि रहल छी जनकपुर से। की छी राकेश जी हाल खबर अपने के? ठीक छै जी। आ की सब भऽ रहल छै तऽ राकेश जी? है बसी बसाए परीक्षा के तैयारी। अच्छा परीक्षा के तैयारी, मतलब कोन एग्जाम दऽ रहल छी अखन? 12th के फाइनल आवे वाला छै ना वैशाख 15 से। ओके 12 के एग्जाम के तैयारी भऽ रहल छै तऽ केहन छै? एकदम से बढ़िया छै ने तैयारी? तैयारी एकदम बढ़िया छै। हाँ अच्छा बढ़िया से तैयारी करू और एग्जाम एकदम से सफलतापूर्वक सफल हो अहाँ के से कामना। आ ई कहू जे आ बाजे वाला गीत में किनका सबके अहाँ याद करे चाहबै? जी हम सजल के, आयुष के, हमरा नहीं चिन्हे वाला और चिन्हे वाला सब संपूर्ण मिथिलावासी सबके। ओके लेकिन अहाँ के लेल एकटा क्वेश्चन रहल अछि। यूनेस्को, यूनेस्को के बारे में था है ने अहाँ के? जी। ओके यूनेस्को के फुल फॉर्म कथी छै? यूनेस्को के? हाँ। यूनेस्को के फुल फॉर्म जे बिसरि गेली। ओके, बिसरि गेली। ओना अहाँके UNESCO छै, ओना हाँ यूनाइटेड नेशन ऑर्गेनाइजेशन नहीं, यूएनओ के यूनाइटेड नेशन, यूनाइटेड नेशन एक बेर मिलावे पड़तै के? मिलावे पड़तै। ठीक छै, अहाँ मिलाबैत रहू आब, और मिला के अहाँ हमरा मैसेज कर देब। कार्यक्रम के लास्ट में हमसब संभव आंसर कहबे टा करै छियै। कहू जे गीत में किनका सबके याद करल छी और किनको छुटल फुटल छै? जी ओहे हमर घर तऽ जनकपुरे छै, लेकिन हम विराटनगर पढ़ि रहल छी। अच्छा, जरूर। अब यहाँ तऽ सुनै लागी नहि होइ छै, तऽ ऑनलाइन देखै छी प्रोग्राम फेसबुक मार्फत से। ओके, अखन अहाँ पेज से कार्यक्रम देख रहल छी ना? जी। ओके, ठीक छै। हाँ, गीत में किनको और नाम लेवे चाहबै या छुट्टी अहाँ से अब? जी जनकपुर से हम अपना साथी सबके याद करबै। सर सत्यनारायण यादव के, पप्पू के, रोशन के, और हमारा नाम से सब जे चिन्हे वाला ना चिन्हे वाला, आयुष मेहता सबके, और चिन्हे और नहीं चिन्हे वाला संपूर्ण के। ओके, चलो अपने फोन करे के लेल बहुत बहुत धन्यवाद अपने के। और आप चले से गीत संगीत 23 तो एंजॉय करी यहाँ सब गीत संगीत से, और गीत के बाद लेब हम सब लास्ट कमर्शियल ब्रेक। ब्रेक के बाद फिर साहब रोल से यहाँ सबक बीच कार्यक्रम इफेक्ट कॉल में। तो अहाँ सब याद रखें हमारे सबके स्टूडियो के नंबर 98 078 47 337। ओके, लास्ट ब्रेक के बाद पुनः स्वागत है अहाँ सबके कार्यक्रम इफेक्ट कॉल में। साथ ही कार्यक्रम इफेक्ट कॉल अहाँ सब देख रहल छी हमरा सबके अपन टेलीविजन के मार्फत से और अपन टेलीविजन के पेज के मार्फत से सेहो लाइव देख रहल छी कार्यक्रम। तो जरूर अहाँ सब हमरा सबके ओना कभी तो लास्ट लास्ट ब्रेक के कार्यक्रम के बहुत नजदीक लास्ट लास्ट दिस चलि आयल छी, तही बीच कोनो कॉलर छथि फोन लाइन पर, चल हिनका स्वागत करै छी। हेलो। हेलो, नमस्ते जी, की हाल चाल है जी? जी एकदम ठीक छै। अपने कतऽ से के बाजि रहल छी? जी हम मलेशिया से बाजि रहल छी, रामलगन यादव। रामललन यादव कहलियै? रामलगन यादव। अच्छा, ओके, रामलगन यादव जी, अहाँके आवाज क्लियर नहि आबि, कनि कनि कटि रहल छै। तऽ ओके, कहू जी अपने के की छै हाल खबर और की सब भऽ रहल छै तखन मलेशिया में? जी अभी हाल खबर बहुत अच्छा छै, अहाँ सबके कृपा से। की कहै छै, बारिश हो रहल छै कनि कनि का। चलू, आज मौसम बड़ा बेईमान है अहाँ सबके ओने, लेकिन हमरा सबके एकदम से रौदा उदा उगल छै। आ ई कहू जे कार्यक्रम में अहाँ कोन गीत देखऽ चाहबै कार्यक्रम मार्फत? जी हम एगो गीत लिखने छियै से हम कनि 2 लाइन अहाँके बतबै लए चाहै छलियै कि अहाँ कनि गैस करितियै कि केना ई सही रहतै कि नहि। अच्छा, अपने गीतकार सेहो छियै, राइटर यानी सेहो छियै। ठीक छै, अहाँ अपन 2 लाइन जे लिखले छी से सुना दियौ। हम साथी सबके कहबै जे कमेंट में अहाँ सब अगर सुनि रहल छी तऽ हिनका कमेंट दी जे नीक छै कि नहि नीक छै, एहिमे कथी सुधारे पड़तै। अच्छा जी, जी तऽ सुनाउ। जी एकदम से सुना सकै छी। अच्छा जी। की कहू के ना कहू हमरा कुछो नहीं फुराइया, की कहू के ना कहू हमरा कुछो नहीं फुराइया, बहुत अहाँ से प्रेम करै छी दिल हमर घबराइया, बहुत अहाँ से प्रेम करै छी दिल हमर घबराइया, अहाँ छियै पढ़ल लिखल हम छी अनपढ़ गवार यौ, अहाँ छियै पढ़ल लिखल हम छी अनपढ़ गवार यौ, फिर भी अहाँ से प्रेम करै छी अहूँ करब स्वीकार यौ। अच्छा, गीत के बोल इएह छै, गीत यानी कि पूरा हम नहीं सुनबऽ सकै छी अहाँके अभी, अहाँके चलू शुरू के अंतरा सुनली, मुखरा सुनली, नीक लागल और गीत नीके है अहाँके। जब म्यूजिक में कंपोज होती तऽ बढ़िया लगते गीत, लेकिन कार्यक्रम में कही तऽ आब कार्यक्रम दिस चली कनिक आइ किछु क्वेश्चन हमसब कार्यक्रम में रखले रहै छियै, तऽ लेकिन अहाँ पहिले गीत फरमाइश कलियै जे कोन गीत अहाँ देखऽ चाहै छी कार्यक्रम मार्फत। ओना हमसब 4टा भाषा के गीत संगीत बजबै छी, मैथिली, नेपाली, पंजाबी और तेना हिंदी सेहो। जी मैडम जी एगो गीत हमरा सुना दिअ डॉक्टर सी के राउत जी के बारे में, जे की कहलखिन कि सी के राउत किल्ला काठमांडू में ई वाला एक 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 मिनट अपने के हम रोक चाहब जे पार्टीगत हमरा सबके गीत संगीत हम सब प्रयास करब, लेकिन इंटरटेनमेंट के टाइम रहल अछि तऽ कोनो एहन गीत संगीत अहाँ चूज करी जे सब कोई के मतलब एंजॉय होय के गीत में। जी ठीक छै, अपने के जे इच्छा लगे छै, जे अपने के बढ़िया लगे छै उहे सुना दियौ अपने तरफ से। ओके, तऽ गीत में अहाँ याद करबे करब, लेकिन ओहिसँ पहिले अहाँके एकटा हम क्वेश्चन पूछे चाहब जे अहाँ ई कहू जे चंद्रमा में पहिल बेर कोन खेल खेलल गेल छलै? सॉरी, हम नहीं पूछ सकली। चंद्रमा में पहिल बेर सबसे प्रथम कोन खेल खेलल गेल छलै? जी I am so sorry, देखियो अते हमरा पुराना ये रीति रिवाज के बारे में अते हमरा मालूम नहीं छै और की कहै छै बेसी पढ़ल लिखल भी हम नहीं छी कहबै तऽ तै लऽ कऽ I am so sorry एहि के बारे में हमरा। ओके चलू कोनो बात नहीं, तही के लागि क्वेश्चन लके अबै छी जे कमती में आदमी किताब नहीं उल्टाबै छै तऽ कमती में सुनि के भी याद रहे क्वेश्चन के आंसर। तऽ अहाँ कहू जे आब बाजे वाला गीत में किनका सबके याद कर रहल छी? जी बाजे वाला गीत सब में हम से डॉक्टर सी के राउत जी के याद करबै और डॉक्टर सी के राउत के जनमत पार्टी के जते भी मधेसी जनता छै ओ सबके और स्वराजी मित्र सबके सबके। ओके धन्यवाद अपने कॉल के के लेल। आ जरूर साथी अहाँ सबके गीत संगीत के दुनिया में लइए जाए, लेकिन हम सब कार्यक्रम के लास्ट लास्ट this सेहो आबि चुकल छी। तऽ कार्यक्रम में जब अहाँ सब हमरा सबके लकी कलर बने चाहै छी तऽ बनि सकै छी, लेकिन एकटा बात साथी अहाँ सबके कहि दी जे कार्यक्रम इंटरटेनमेंट रहल अछि, कार्यक्रम के नामे छै एफेक्ट कॉल। तऽ अहाँ सब एहन गीत संगीत अहाँ सब चूज करी जे कोनो पार्टीगत गीत संगीत नहि, किया तऽ मस्ती टाइम रहल अछि तऽ मस्ती टाइम के गीत संगीत भी ओहने टाइप के होबे चाही। एहि बीच फेरसँ कोनो कॉलर छै तऽ हमरा सबके फोन लाइन पर चले इनका स्वागत करी। जे इनका स्वागत करे से पहिने ई इनकर फोन डिस्कनेक्ट भऽ चुकल अछि। और साथ हमरा सबके नंबर अहाँ सब देख रहल होबै जे नंबर वही रहल अछि 98 078 47 337 जे लाइव के स्क्रीन पर सेहो आबि रहल छै, तऽ ओहि नंबर में कॉल कऽ के बातचीत कऽ सकै छी। और फेसबुक से हमरा सबके अपन टेलीविजन के लाइव अहाँ सब सेहो देख रहल छी अपन टीवी पर अपन टेलीविजन के पेज से, और यूट्यूब में अहाँ सब सेहो कार्यक्रम देख सकै छी बाद में। एहि बीच फेर से कोनो मित्र छथि फोन लाइन पर, चल इनका स्वागत करै छी। हेलो हेलो नमस्ते। जी नमस्ते जी, कतऽ से के बाजि रहल छी अपने? हम आयुष मेहता विराटनगर से। ओके विराटनगर से बाजि रहल छी। आयुष कहलियै? हाँ आयुष मेहता। ओके आयुष मेहता जी, की छै अपने के हाल खबर आयुष जी? बहुत बढ़िया, अखनी गर्मी मौसम में हसीना के मजा ला रहल छी एतऽ विराटनगर में। अच्छा गर्मी मौसम के मजा ला रहल छी। चलू आइ मौसम तऽ काफी ओहन गर्मी तऽ नहिये छै, बढ़िये छै ने? हाँ आइ पानी पड़ि रहल छै। हाँ सुबह में सेहो पानी पड़ल छलै। आ चलो पानी पड़ि रहल छै, एहन मौसम में गीत संगीत के माहौल भी और भऽ जाइ छै तऽ और नीक भऽ जाइ छै ने? आ कहल जाइ छै तऽ बढ़िया वाला बात। ओना हमरा सबके कार्यक्रम में कभी तऽ गीत फरमाइश नहि भेल छै, अहाँ अगर गीत फरमाइश करे चाहै छी तऽ कऽ सकै छी। ठीक है। आ कोन गीत सुनबै अहाँ? हम तेरे नाम के गीत सुनबै। तेरे नाम फिल्म से कोन, तेरे नाम से कोन गीत? क्यों किसी को वफा के बदले वफा नहीं मिलती। आ चलो बहुत दर्दनाक गीत रहल अछि, अहाँ लास्ट लास्ट सबके इमोशनल बनावे के विचार में छी। कोई बात नहीं छै, लेकिन अपने के हम एकटा क्वेश्चन पूछे चाहब जे यूनेस्को के फुल फॉर्म अपने के अगर मालूम है तऽ कहि सकै छी। ठीक छै, United Nation Educational Scientific and Cultural Organization. Okay अहाँके आंसर ओना कहि दी, हमरा सबके लास्ट कॉलर अहीं छी कार्यक्रम के आइ के, तऽ अहाँके आंसर एकदम राइट रहल अछि। और अहाँ गीत में धन्यवाद। हाँ चलू welcome. अहाँ किनका सबके याद कर रहल छी तऽ आब बाजे वाला गीत में? हम राकेश यादव के, सजल गुरुंग, सचिन मेहता और हमर दिल्ली पब्लिक स्कूल के जते भी साथी भाई वर्ग छै सबके हम समझै लए चाहै छी। ओके बाय विवेक जी, अपने फोन के लते के लेल धन्यवाद। आगामी दिन में नहीं फोन सेहो करैत रहब। और साथ ही अब हमरा सबके कार्यक्रम से जाय के सेहो बेर भऽ चुकल अछि, यानी कार्यक्रम के लास्ट लास्ट 30 चलि आयल छी। तऽ आइ किस क्वेश्चन हम सब रखले छली कार्यक्रम में, तऽ क्वेश्चन के जवाब अपने सबके हम दऽ देब। ओना कभी तऽ विश्व के सबसे बड़का नदी अहाँ सबके पूछले छलियै जे की छै, तऽ विश्व के सबसे बड़का नदी अहाँके नाइल नामक नदी छै जे छै जे अहाँके अफ्रीका महादेश में पड़ै छै। और तहिना पूछले छलियै जे एहन कोन प्राणी छै जे आँखि नहि चिलबै अबै छै, तऽ ओहि प्राणी के नाम छै अहाँके मछरी यानी माछा, आ माछा अहाँके आँखि नहि चिलमिल अबै छै। तहिना हमरा सबके थर्ड क्वेश्चन छल अहाँके चंद्रमा में पहिल बेर कोन गेम खेलल गेल छलै, तऽ गेम के नाम छै अहाँके गोल्फ। तऽ चलू अहाँ सबके तीनूटा आंसर भेट गेल हैत। और एकटा तऽ साथी लास्टमे कहिए देलखिन हँ। तऽ चारूटा क्वेश्चनके आंसर इहे छलैए। आइ जते भी साथी हमरा सबके कार्यक्रममे फोन करके सपोर्ट केलियै हुनका सब गोटेके बहुत बहुत धन्यवाद। और जते भी साथी हमरा सबके अपन टेलीविजन देखै छी और सपोर्ट करै छी, फेसबुकके मार्फतसँ देखै छी, एकदमसँ कमेंट भी अहाँ सबके एकदम बढ़िआँ बढ़िआँ अबैत रहैए जे कार्यक्रमके। और कोनो अहाँके सुझाव सब सेहो अगर देबऽके रहैए तऽ से हमरा सबके दऽ सकै छी कार्यक्रम कमेंट मार्फत, यानी पेज मार्फत सेहो दऽ सकै छी। तऽ जरूर अहाँ सबके अगर कार्यक्रम देखऽके है तऽ फेसबुक पेज जे छै अहाँके हमरा सबके फेसबुक पेज जे छै अपन टेलीविजन, ओहिके अहाँ सब लाइक करबै। तकर बाद अहाँ सब ऑलरेडी कार्यक्रम कोनो भी लाइव हमरा सबके अपन टेलीविजनके अहाँ सब अपन टेलीविजनके मार्फतसँ देख सकै छी। आ जतेक मित्र हमरा सबके आइ कभी तऽ फोन केलियै फोन नहि लागल, हुनको सबके बहुत बहुत दिलसँ धन्यवाद। आओर जतेक साथी सब फोन ट्राई केलाके बादो भी लगलाके बादो भी बातचीत नहीं हो सकलै, हुनको सबके धन्यवाद। आ जतेक दर्शकबिन सब 1 घंटा धरि कार्यक्रम फेसबुक मार्फत से और टीवी के मार्फत से जतेक साथी सब देख के सपोर्ट के लिए हुनका सब गोटे के बहुत बहुत धन्यवाद। आ हमरा सबके टेक्निकल मित्र जी छलखिन दिलीप जी, हुनको बहुत बहुत धन्यवाद दैत कार्यक्रम में अपने सबके लेल लास्ट सॉन्ग जे तेरे नाम फिल्म से फरमाइश भेल अछि ओ गीत अहाँ सबके सेवा में छोड़ैत और आगामी दिन फेर से शुक्र शनि रवि के अयबेटा करब। तऽ एक हफ्ता में हमरा सबके कनिक गैप रहैए, ताल धरि अहाँ सब इंतजार करब। फेर से फ्राइडे एही टाइम में 4 से 5 बजे धरि कार्यक्रम लऽ के अहाँ सबके बीच उपस्थित रहब। तऽ आइके लास्ट गीत छोड़ैत हम पुष्पा विदा चाहै छी कार्यक्रम एफेक्ट कॉल से। अहाँ सब देखैत रही अपन टेलीविजन। नमस्कार।